आ के जे चक्कर अहाँ धुक-धुक नहि करै खा छै। चाहै छियै ने तऽ मौगी के भगाउ एहिठाम से आ हमरा अपना बहु अपनाउ तकर बादे आब अहाँके छुट्टी देब है कलिया, है, हमेशा के है, लेल जेल हट, में ओ भर्ती मोह- कपार हमर जरल छलै जे कपार जरल छै माय बाप बियाह कऽ कऽ निश्चिन्त भऽ गेल। आब हमरा दुख होइ छै आ सुख होइ छै, ओहिसँ की मतलब छै केकरो? तऽ की मतलब छै? जाहि दिनसँ बियाह कऽ कऽ अयलियै, नहि पसन्द रहियै तऽ नहि करिते रह। कतऽ चलि देलियै? फेर तू टोकला हमरा, फेर तू टोकला गे। आँय, तोरा बीचमे कहै छै कि जे हम कतहु जाइ यात्रा बना कऽ, तऽ बीचमे टोकल नहि कर। ये तऽ अहाँके नहि टोकब तऽ केकरा हम टोकबै से कहू? आँय, जखन देखू तखन अहाँ हमरा पर खटास नहि दौड़ैत रहै छियै। तऽ किया नहि दौड़बो तोरा खटास नहीं? आँय, तू हमरा पसंद नहीं छै, तें तो दोसरा तू भदार कऽ ले, बियाह कऽ ले, हम तोरा नहि अथी रखबो। बियाह एके बेर होइ छै जिंदगीमे इंसानके, एक सए बेर नहि होइ छै। आ हम मरि जेबै अहाँके घरमे से मंजूर छै, लेकिन हम दोसर से नहि करबै। जब अहाँके पसन्द नहि रहौ तऽ माँगमे सिन्दूर किया भरलियै अहाँ? उएह समय अहाँ कहितियै रहए जे हमरा लड़की पसन्द नहि छै, तखनो घुरि कऽ अहाँ आबि सकै छलियै। आइ हमरासँ बियाह करि कऽ आ हमर जिंदगीके तऽ जब तक मन छलै हमरा तब तोरा से हम प्रेम रखलियै, लेकिन आब हमरा प्रेम खत्म भऽ गेल तोरा से। लाली, तो देख कऽ हमरा एलर्जी होइ है मन में। एहन कोन हाँ। हम गलती कऽ देलहुँ हन? तू हमर लायक नहि छै, चल एतऽ हट। सुनू ने, किया एते तमसाइत रहै छी? अरे नीक चीजके तऽ सब नीक बना कऽ रखै छी। मान लो हम बदसूरत छी, हम नीक नहि छी, सुन्दर नहि छी, लेकिन एकर मतलब ई थोड़ी छै जे एते बड़ा सजा हमरा देबै। माय बाप जब बियाह शादी करै छै तऽ एक पतिके सहारे छोड़ि दै छै माय बाप, आ जब अहाँ नहि हमरा अपनेबै तऽ हम केकरा गे सहारे कोन करबै? पति के बात कर रहल छी? पति मानदान करो तब ने पति। आँय, बिना मानले पति नहि होइ है। जो अपन रास्ता देख आ कहिया बाप माय के दोसर बियाह घरवा कऽ ले। छै रे। हम कतौ नहि रे जायब। बाबू देखी, एहिठाम छै, एहिठाम छै। कहलियौ ना बीच में तू आन कर। आँय, किया नहि आयब? की भेलै? अहाँ लग नहि आयब तऽ केकरा लग जायब? की भेलै कन्या? अगर अहाँके पसन्द नहि छै तऽ मारि दिअ अपना हाथ से हमरा। हम तोरा पसंद नहि केने छियौ, हमर बाप केन छौ पसंद। ए तऽ ई बुढ़बा रखता तो तोरा, हट हम हट नहि रखबौ। पाछा। ए, की हम बजै नहि छै रे? ए, की भऽ गेल हो तोरा रे? हैं? सही बात कहै छियै। एना की? हमरा ई मौगिया पसंद नहीं है कर। अच्छा। हम फुटली नजर से का देखे नहीं चाहे के छियै। पसंद छौ? के पसंद छौ? आँय, के पसंद छौ? पसंद है ना? हैं? पसंद है ना? पसंद छौ? तोरा कह जे खोलि हैं, के। तऽ बियाह किया केलही? तोरा खोले कह दिया? हैं? ए, सरवन से लाठी देबा ने डाँड़े तोड़ि देबा। हैं? बियाह करऽ कालमे जे कहलियौ हैं कि बौआ रे देख ले लड़की पसन्द छौ, तऽ कहली बाबू तो हमर बाप छ, तो जकरासँ बियाह कऽ देबह हैं, जे जे मंगलही से से दिया देलियौ, कोनो चीज बाँकी रखलियौ? हैं, आ एते दिन बियाहके भऽ गेलौ, आब ई बड़ सूरत भऽ गेलै। हाँ। आ तो बड़ सुनर छै। आब ई करिकिया कर लुठिया भऽ गेलै, हमरा नहि पसंद है, तें दुआरे हमरा जे है किया नहि दोसर पसंद छौ? रास्ता में जाय किया पड़तै। नहि पसंद छौ? अरे कारी के उजर करे वाला तऽ अभी के समय में बहुत रंग के क्रीम आयल छै, पाउडर आयल। तोरा अहाँ तोरा पर हम खर्चा करबो, तोरा पर गे करुठिया। आँय, चल, दस, दस, हट, दस, हट। हाँ? किया एना करै छी रौ? लोक सुनतौ तऽ की कहतै? की कहतै लोक? लोक की कहतै? आँय? की कहतै? आँय, कथी कमी छै एकरा? हमरा जे मन करतै सएह हम करबै, तोहर बात से आ तऽ तोरा मन हेतौ नंगटे नाचके तऽ नाच। हाँ, हम नाचब, हमर नाचब हम। हमर इज्जत प्रतिष्ठा के तू माटि में मिलेबे? आँय, कथी इज्जत हो? कथी कथी इज्जत? बात कर इज्जत प्रतिष्ठा के, जेना जेना मन होतै तेना हम करबै हम। तऽ सुन, ए रे। हाँ। रे, अते दिन लऽ कऽ हमरा किछु कहला तू? आँय, आके तोरा दुख तकलीफ होइ छ एको बेर कहला? बाबूजी, की कहिए हम हिनकरा, पति पत्नी के बीच के बात हर हमेशा सबके कहनाइ उचित नहि होइ छै। हम तऽ सोचलियै जे एक ने एक दिन हमर पति हमरा स्वीकार करतै, अपनेतै, लेकिन आब हमरा लगै छै धीरे धीरे जे उम्मीद हम खो देलियै जे जिंदगी ई में सब हमरा कते पति दिन से नहि चलि मान- रहल छ? कते दिन से चलि रहल छ? उ हमरा घरवाली मानबे कब केलकै हन जे कते दिन। कहियो नहि? बाप रे बाप रे बा सरवा, देख, चिंता नहि कर, बुझल? हाँ, सब ठीक भऽ जेतै। भऽ सकैए कोनो बात लऽ कऽ जे छै ने ओकरा मोनमे तामस पीत हेतै। हँ, ताहि लऽ कऽ अखन ओकरा सङ्गे जे छै से कोनो एहन बात करबे नहि करैए जे ओकरा तामस उठै, आ हम बाप पता लगबै छी हम जे आखिर कहाँ कुछो कहै छियै बाबूजी, जहिना ओ रहै छथिन तहिना हम रहै छी। जे जितना ही कहै छथिन उतना ही हम करै छी। आइ तक देखलखिन हन कोनो एहन गलती हमरा करैत? कियाकि हमरा पतिके खुशीमे ही हमर खुशी छै। की सोचने छलहुँ आँय? एते धूमधामसँ बियाह केलहुँ, लोक कहै छलक जे हौ घंटी तू अपना बेटाके बियाह केलह, एते धूमधामसँ गाममे कोइ नहि बियाह केलकै, कथी कमी छ तोरा? कथीके कमी छ? एकटा काज कर, ई बात कतहु बजिहक नहि, बुझलहक? लोक हँसत हमरो पर आ तोरो पर। हम समझाबऽके कोशिश करै छी, तू जा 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 भीतर जा। अरे सरबा बाप रे, आइ काल्हिमे ककरो कोइ बियाह शादी करेतै? आँय, बियाह करा दिले ओकरा दुख दै रे मनसुखा। हाँ मंगल भाई, कहाँ जाइ छी? गाँव समाज में तू रहै छी कि नहि रहै छी? रहै तऽ छियै। गाँव समाज में रहै छी तऽ ओकरा किया नहि कहै छी ढोरबा के? एक तऽ देखियौ ओकरा बियाह नहि होइ छलै, केना केना कऽ के ओकरा झाँपि तोपि के बियाह केलियै, आँय, अगुआ बनलियै हम, आ से कहाँ दूर मौगी के नहि देखे ला चाहै, हमेशा मारे पीटे है। पति पत्नी के की सुख होइ छै जे आइ तक दुनू में नहि भेलै हन? दोस्त, कहावत में नहीं कहै छै कि अथी रस्सी चाहे जड़ जाइ है मगर ऐठन नहि जाइ है, बुझलियै कि नहि? अरे ओ तेहन इंसान छै ने कि ओकरा आबे वला समयमे तेहन ओकरा ठोकर लगतै कि कतहु भऽ के नहि रखतै। ओ बियाहीके सतबै छै, आ जे इंसान एक बार बियाहीके सतबै छै ने, ओ कहीं होके नहि रहै छै, ओकर शराब तू ही करबाना बताही। पड़ि जाइ छै सीधा। केना कऽ के ओकरा बियाह शादी करेलियै? आँय, लड़कियो तरफ से लड़को तरफ से, आ तब जे दुनूमे झगड़ा होय तऽ ओनी लड़कीके माय बाप हमरा गाड़िमे टकुआ घोंपै है, एनी से ई हमरा बेइज्जती करै है। आँय, सब कुछ अगुएके ऊपर, अगुआ बीचमे नहि पड़तै तऽ बियाह शादी केना हेतै? बिना अगुआके केकरो बियाह शादी होइ छै? आ से बुझे दिन राति झगड़ा करे है दुनू श्याम बहू, आ देखे ला नहि चाहै है। एना करैके चाही, अगर मानि ली कि तोरा दोसरे छौड़ी मौगी तोरा पसन्द छलै तऽ पुछती को ने तोरा कहियो मुँह कान कहे ने कथी सना नाक बंदूक सन से वला बात है? आँय, ओकरा कोइ पुछती के नहि, आ तब जाके बियाह शादी करा देलियै, आब कहै छै तू हमरा नहि पसन्द छै, हमरा दोसर कोइ पसन्द है, तऽ ओकरा के पुछतै? ओ भूलमे बौआइ छै, ओ भूलमे ओ चाहे कि एहि लए एकरा छोड़ि के दोसर बियाह कऽ लिअ, आ मगर दोसर तऽ कऽ लेतै आ उ जे चानी पे घानी भुजतै तब की कतऽ होके रहतै उ? दोसर बियाह केना कऽ लेतै? गाँव समाजमे अहाँ रहबै आ गाँव समाजके लोक सब कहबै नहि? ओकरा कहै वाला नहि छियै? मगर दोसर एना बियाह कऽ लेतै? समाजमे नहि चलऽ देबै हम, नहि चलऽ देबै। आइ उ एना करतै, काल्हि जाके आओर लड़का सब देखते सिखते ओहो कहतै कि हम एना करब। हँ, हमर जे भाय सब है ओहो कहतै कि हम अपना घरवाली छोड़ि के दोसर बियाह करब। सबके सब गाँव में वायरस ना फैला। हम तऽ छोड़े वाला नहि छियै ओकरा, बुझलियै? अगर आब कुछो केलकै तऽ ओकरा हम केस करवा देबै बहू के लऽ जाकऽ। केस की महिला सशक्तिकरण है ना, वहाँ ना। पर जाके ओकरा केस करवा दी। ओ सारे करबे ईटा करबै। घर के आ दूटा घर बहू करतै ने तऽ दुनू के भरपाई भले एकरा छोड़ि देतै, लेकिन नून से हरदी तेल तक सब जोड़ि के इसार के दै पड़तै। हाँ, वो तो कानूनो बना देने है कि जिस पहली घरवाली के छोड़ दोगे ना तो तुमको खर्चा आधा के देना ही देही पड़ेगा। पड़तै, जते कमेतै आधा ओ रुपया भूल देतै। बाबा आया है। कौन सा सर्विस नौकरी करे है भीख मंगा बिलटुआ, 400 500 पर लेबर मजदूरी करे है, आ तब दू दूटा बहू करतै। अरे अनपढ़ गमार की जाने गेले कलम के ताकत। सही बात कहै जब छी। कलम के पढ़ल लिखल ताकत तब पढ़तै ना, ना, मुठ तब पता चपाट चलतै। अंगूठा छाप है तऽ की जाने गेलै बाना जाने गेलै आदि के स्वाद। तऽ हम उहे कहि देलहुँ मनसुखा, काल्हिके डेटमे जे हम ओकरा पर कुछो करबै, केस करबै, फौजदारी करबै, कोइ या पंचायत हम सब बैठेबै, साथ में देबो। दंड जुर्माना लगतै, तऽ ई नहि बजिहे कि हमरा सबके नहि कहली। तऽ तोरा कहि देलियौ, तू गाँव समाजमे सबके कहि दी कि एना एना ओ अपना बहूके साथ कऽ रहल है। समाजमे एना नहि हम चलऽ देबै। अगुआ छियै तऽ हमरा टकुआ घोपि रहल है सब। हाँ। बुझलिही? ठीक है, तू कर आगे, हम जा समझाबै छी सब गोरा के हम कहै ठीक है, छियै। जाके कहि, हम तोरा कहि देलियौ हन कानमे। अहाँके जे पहिलुकी घरवाली हमरा बीच बीच में डिस्टर्ब करै छलै ना। आ यो एगो बात कहि दै छी। हाँ। उ जे हमरा बीच में कुछो बोलते ने तऽ हम चीर फाड़ के सीधा कऽ देबी। हाँ, अहाँ कोनो कम छी? आँय रे, अहूँ खायल पियल खानदान से छी का? जखने जे बजतै तऽ यहाँ नोचि कऽ खोइ देबै, उठा कऽ पटकि देबै। आ यौ राजा जी। हाँ ये रानी जी। अहाँ एगो बात कहियौ, सबसे बेसी केकरा से प्यार करबै अहाँ? बुझियौ बुझियौ, आइए अहाँ से हम सबसे बेसी प्रेम कऽ रहल छी। सच में? लेकिन ओ करलुठिया धोथिया हमरा सोहाय नहीं है का। आब की करब, आब हमरो घर तहस नहस भऽ गेल। ए, लोकके ऐ, दूसरे बंटी काका नहीं आबऽ। की जब हाल बेटा के बियाह नहि होइ छलै तऽ कहै छलै बौआ रे, जेना होतै तेना हमर बेटा के बियाह करा दे। आ बेटा के जब बियाह करा देलियै तऽ ओ लड़की के किया तू दिन राति तू सब दुख दै छह, तोर बेटा दुख दै है? आँय, तऽ हमरा की कहै छै, हमरा की कहै छै? तऽ केकरा कहिए? आँय? तू घर के गार्जियन छह, तू ओकर बाप छह, तऽ तोरा नहि कहबै तऽ केकरा कहबै? हाँ, तऽ एकटा काज कर, हाँ, हमरा ठोट पकड़ि कऽ आइ पानिमे डुबा कऽ मारि दे। तऽ की- मारि दे हमरा। हम तोरा किया मारबह? आँय, तब जाहि समय बियाह नहि होइ छै तऽ तू हमरा कहला जे बियाह कऽ दे, बियाह कऽ देलह तऽ आब कहै छै कि हमरा लड़की पसन्द रे नहि है। बौआ, अहिना ककरो बाल बच्चाके बियाह नहि होइ छै तऽ अपने नहि जाइ छै कतहु घटकैतीमे, आँय, ककरो कहै छै हँ आकि हमरा बेटाके लेल एकटा लड़की ताकि दिअ, या बेटी रहै छै तऽ कहै छै एकटा लड़का ताकि दिअ। अहिना परम्परा चलै छै। आब की जाना गेलियै जे बादमे सरबा बदलि जेतै। तऽ बदललै तऽ आइ। तोहर गलती है ना, ओ लड़की के कोन दोष है? ओ बेचारे के की दोष है? कुमार रहिते तऽ 10 जगह बियाह भऽ जैती। आँय, आब ओकर बियाह शादी भऽ गेलै, ओकरा रे के बियाह हम शादी करतै? कहाँ दोख दै छियै ओहि लड़कीके, ओ लड़की तऽ गाय छै, लक्ष्मी छै, लक्ष्मी। जहियासँ आयल हमरा घरमे तऽ आइ तक कोनो तरहके जे हइ से, हँ, कोनो तरहके बाधा नहि, तरक्किए भऽ रहल अइ। आ पता नहि ये सरबा जे छै से हमर बेटाके की भऽ गेल छै। आँय, तऽ की भऽ गेलै तऽ ओ तू जानह, तोहर बेटा है, लेकिन हम छोड़े वाला नहि छियै। ओनी से लड़की वाला के घर के हमरा सब बात कहै है, बेइज्जती कहै है जे केहन घर में हमरा बेटी के बियाह शादी करा देली। पता हमरा चलि पसंद गेलै? पता नहि चलतै तऽ पूरा गांव में सबके हल्ला भऽ गेलै, पता आब चलि लिअ, गेलै। आब आँय? लिअ, बाप रे बा। आँय, अरे कहीं केस तेस कऽ देतै तऽ सरबा सब केस परानी ओ तऽ जायत। बाद में करब, सबसे आँय? पहिले हम छोड़ब तब ना, हम बढ़िया से ठोकब केस अहों पर, अहाँके बेटो पर। एकटा काज कर, हमरा बेटाके पकड़ि कऽ सरके दुनू टांग दही, हँ, 4-10 लाठी दही ना। आँय? तऽ आब उहे करही पड़त। हँ, हमरा कोनो आब दिक्कत उहे करबै तभिए ओकर कोनो अथी होतै, दिक्कत नहि तऽ नहि ओना नहि है। ओ सुधरे वाला है कऽ। पता नहि, हमरा ई नहि समझमे अबैए जे आखिर एकरा नहि छलै मोन बियाह करऽ। तोरा बौआ बियाह करऽके मोन नहि रहतौ तऽ कहि देबही ने। हँ। आँय, जे हम नहि करब। हूँ। कोनो लड़कीके गर्दनमे हँ फसरी किया लगेतै? हूँ। ई बियाहो कऽ लेलकै आ हमरा पतो नहि जे भीतरे भीतरे दुनूमे जे छै से मनमुटाव भेल छै। हम तऽ एक दिन देखलियै जे दुनूमे खूब झगड़ा होइ छलै। हम एलियै, पुछलियै की बात छै, तखन जाकऽ हमरा भाँज लागल, तखन से। अरे एतबे ने, जहिया से बियाह केलखिन तहिया से दुनू एक जगह रहबो नहि करै। पति पत्नी के की सुख होइ है सेहो नहि कहाँ दुनू आइ तक भेलैए। आँय, ई के कहलकै? ई की कहलकै सब पता है। ओ अपना माय के फोन कऽ के कहै, भौजाई के फोन कऽ के कहै, तऽ ओ हमरा कहै है। आब लोक बियाह कथी लए बाप रे करै है? बाप। हम हमरा की कहै छै बौआ, हम तोरे रखतै कहबऽ, तऽ तू उएह ने। गार्जियन छ तऽ हम तोरे कहबऽ, आ नहि तऽ तू चल, तो अपना घर चल, तोरा हम लऽ के चलै छी, तब तोरा बेटाके हम बढ़िआँ से बेइज्जती करै छी। नहि होतै तऽ रस्सी बान्हि कऽ ओकरा खुट्टामे बान्हि कऽ उल्टा बान्ह टाँगि कऽ तकर बाद ओकरा पिटाइ करबै। चल, तभिए चल, हेतै। चल, आइ तऽ केस फौदारी करबै। हँ, ओकरा केस फौदारी से, पुलिस से, दरोगा से, हाँ, कोर्ट कचहरी से डरेबै ना तऽ मानि जेतै। हँ, तऽ बौआ। ठीक है, चल। चल तऽ। चल। चल तऽ। आइ एते वो बेर बीत गेलै, हमर घरवला एखन तक नहि एलखिन हन, कतऽ चलि गेलखिन? जियो घबराइत रहैए डरके मारे जे कहीं टेंशनसँ किछु कऽ नहि लेत। आखिर टोको वा नहि टोको, केहनो छी तऽ घरवला। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ई अहाँके महबूब छी तऽ हम के छी? आँय, हम के छी अहाँके? नौकरानी एतऽ के। या। अच्छा। हाँ, अरे आज से बनेगी ये घर की रानी और तुम बनेगी नौकरानी। पतिदेव जी, अरे एते दिन से हम दुख और दर्द सहैत एलहुँ हन अहाँके, है ना, यह समझ कऽ जे आखिर हमर पति के जाहि चीजमे खुशी छै हम खुशीके अपनाबैत गेलहुँ। लेकिन जब अहाँ हर सीमा हदे पार कऽ देलियै, आइ हमरा नजरके सामने सौतीन आनि कऽ खड़ा कऽ देलियै, अहाँ केना सोचि लेलियै कि जे हम एकर नौकरानी बनि सकै छी? एकदम बन सकती हो ना। अच्छा। काहे कि ये प्रेम आजकल का नहीं है, कुमारे से चल रहा था इसके साथ। भले अहाँ वो तो बाप हमको बपटूरा जो है हमको करवा दिया तुमसे बियाह, लेकिन हम तुमको चाहते हैं? तुमको हरगिज नहीं चाहते। ते द्वारे अपना पसंद से मैंने बियाह किया है। ये हमको सुख दुख में साथ देगी, मेरे दिल को जो है समझेगी, मेरे मन को समझेगी, और दोनों आदमी का मैचिंग कर रहा है। अरे सुनिए ना जी। कहिए ना जी। सुहाग रात का टाइम खत्म हुआ जा रहा है, चलिए। से तो सही कहती हो, चलो। कहाँ चलिए, कहाँ चलिए? आ रे बजर परुआ से, रे सरदुआ से, एते दिन तोरा हम पति देवता माने छलियो, तोरा भगवान मान के पूजा चलियो, ओहि खातिर हम हर हर अत्याचार सहे छलियो। सोचे छलियो कि जे नहीं, घर वाला के लोग उल्टा के जवाब नहीं दे छथिन। तो तोरा मजाक बुझाइ छलो लेकिन के? तू पति नहीं, तू पति छै। आय ऐ अन्य जवान संभाल के बात। ई हमर पति देव जी छै। अच्छा। किया तऽ देखे सुने में तऽ एको रत्ती नीक छी ही नहि तऽ तोरा पतिदेव जी केना रखतौ आँय? सही बात। और हम दुनू बचपन से प्यार करै हाँ, छी बचपन के प्यार ये धोती। कभी भूलते न ये- जइहा ये धोती। कभी नहीं भूलेंगे। ओ एक तऽ एक रति वो छै हम्म। ऊपर से एकदम से चांद जकाँ झलकै छै ना जे हमरो से रंग में दब छै आ तो बने छै सतवारती हमरा लंग कहि देली अरे ये अपने हीरोनी में है अपने हीरोनी हाँ हाँ हीरोनी। हाँ मॉडलिंग है ये मॉडलिंग देखू हम अहाँके बार बार समझा रहल अरे कथी समझा रहल छी वो सब खत्म हो समझा छी हट, कथी जा हाँ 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 हट, हट। अरे हम कतऽ जेबी रे बहु पता लाओ लाठी लाओ लाठी लाओ कपार हम फाड़ देंगे क्या समझ लिया तू तोरा तेल उझल कर ना झरका देबो आब ए तेल मसाला उतार जा है ना केना क्या समझ लिया कहनाम न है घर वाली घिस को आ बाहर वाली डिस को हाँ हम उ घर वाली घिसको वाली नहीं छियौ अखनी घिसका देबो दुनू के घर से बाहर से सोच लई के? बियाही कोनो ओते पपियाही नहीं केकरा करे। बाप के मजा ले जब घर से बाहर हमरा निकाल दे बाप के मजा ए हमरा बाप के मजा छै सीधे चोटिया देबो हम चटिया देबो सीधे हम चोटिया भूल देबो जेबो जे तू हमर सिया छी आइ हम भूल जेबो जे तू हमर निकाल, सिया छी निकाल से। निकल एन्ना कत निकल रे सारा दुआ एन्ना कत निकल बाप तोहर दहेज लऽ के लैने छौ हमरा फ्री में उड़ार के नहीं आयल छियौ समझ गेली तऽ हमरा से शादी कऽ के लेलकै हन अच्छा ना तऽ हम तोरा से एतऽ से शादी कऽ के घिसके वाली हमरा से नहि छियै। बर्बादी कऽ के लेलकै रे हाँ। है ना घिसका देबो ए तुरंत। तुम जो हराठी खोराठी है बुझे कि नहीं हाँ। किसान के बेटी है तुम अच्छा इसका बाप बिजनेस करता है बम्बई में हाँ हाँ तो क्या लाख रुपया आय। लगैली क्या लाख अरे रुपया हमर लगैली? पापा ठीक है ना सब कहलकै अकाउंट हन, पर दिया है अकाउंट पर अच्छा। चार चक्का गाड़ी आ 10 ते कट्ठा पैदले एली ते पैदले एली जमीन वो भी एनएच कात में हाँ। चलिए जी एनएच कात में 10 कट्ठा जमीन दिया हम कुत्ता बिलाई के मुंह नहीं लगते हैं चलिए। आइए। है है तऽ बौआ हाँ चल ना अरे कैसे हाँ, घुसने जाएगा? जा अरे जा, कबाड़ी जा। खोल तू नहीं घुसा देबो घर में आए, छै नहीं घुसा देबो आई घर में जा ई मोर माला पाग सब ई मोगी के है बात ऐसन छै ई धोती के जानवर जो उधार कैले हना से हमरा घर से निकाले के छै ई? हाँ? बियाह को लिया मैं बियाह को लिया बियाह कर लिया हाँ हाँ अरे बाप रे बड़ा ठंडा मारा है है अरे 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 मारे कर मारे कर मारे बाबू। बियाह बियाह केला हाँ। केकरा से पूछ के बियाह कली हैं केकरा से पूछ तू के हमर जिंदगी खराब कर देलो बियाह करा के तू हमर जिंदगी खराब कर देलो अब हम केना के जीवे से कहने भगवान एगो बाल बच्चा देने छै नहीं कियो जया से बियाह के कले लगते है से हमरा आज तक नहीं बहुत समझलक कहियो आ आ तब एकरा उड़ार के लल आयल कहै छै कुमारे से हमरा एकरा चक्कर चले छले कुमारे से है तोरा पता छले जेकरा बहु छै त किया एकरा से बियाह कली तू अरे हम दुनू के प्यार मोहब्बत करे छलिए हन त प्यार मोहब्बत कर छल त एकरे से बियाह करती अरे तोरा जब एकरा से चक्कर छले त किया एकरा से तू बियाह कली ओहि समय के उमर नहीं भेल रहे ओ आब एकर उमर भ अच्छा गेल हाँ हम छोड़बाउ ना हम छोड़बाउ ना हम अपना बाप के बोला के अरे बाप के की बाप अहाँ के नहीं आयत आब जे करते से अगुआ करते जे करते से अभी अगुआ के करते गैर में टकवा हाँ। घोपते की करना है से पहले के? बता तू हंसी खुशी से तू घर में रही कि जेल के हवा तू खेबी दोनों में से एकटा बात बता जेल के फैसला तोरा हाथ में जे जेल के हवा किया हम खेलबै केना ने खेबी ओकरा रहे के मन है तो उहो रहतै अच्छा हाँ। लेकिन सेज के रानी नहीं नौकरानी बन कऽ से ना चले वाला इहो एकरो बे बाप बियाह केलकै छल तब घर के महारानीये बनेला लोक बेटी के कन्यादान करै छै जे हमर बेटी सुख करे महारानी बन के रहे नौकरानी नहि आँय आ तब एकरा जिंदगी में तू दुख देबी एकरा रहते हुए तो ई तोरा चले वाला नहीं छौ बता की करे के हो तू जेल के हवा अरे खेबी या सुख कथी चैन से देखै रहबी? छै पुलिस के फोन कर सरवा के जेल पठा हो जेल नहीं तो हम ओकरे से फैसला जेल लेना पठा। चाहै के जेल करते कतऽ जेतै कतऽ हम लऽ करबो जेतै जेल रे तोरा का की बाप लागत? के तुरंत डील कऽ लेतै पाय वाला के बेटी है तोरा तऽ एको गो बालो बच्चा छौ पाय हमरा वाला- 6 महीना के बच्चा छी तोरा देह में। 6 महीना के बच्चो छौ ना हाँ। छइयो के बच्चा भी अभी ना तो तू रखेले कहबी किया? लेकिन हमरा से अगर प्रेमो नहीं करता तो पहिलुकी घर वाली छियै ना एकर तऽ करेजा फाड़ के ए, निकालि लेबे हम बाजे तोरा की लागै तनिक छौ? लाज नहीं हाँ, तोरा किया होइ छौ? लाज होतै? लाज नहीं होइ छौ प्यार आँय? किया तो डरना क्या हाँ। प्यार किया प्यार डरना किया तो क्या डरना की होइ छै? हैं तऽ बाप के कहती ना हैं आके फर्स्ट हैंड गाड़ी कीन देतौ आ लड़का के कोनो कमी छले कहती कोनो छोरा मर्दा से बियाह करा को जरूरी छै जे द्वितीय से करबी हम तऽ हिनका से बहुते प्रेम करै छियै ओ कॉलेज में पहिले क्लास से हम हिनका से प्रेम करै छियै देखते मात्र हमरा प्रेम भऽ गेल छलै अरे प्यार किया कोई चोरी नहीं चुपके से आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या एना नहि हैत बुझलियै पुलिस के फोन लगाबै छै बुझलियै 112 चाहे पर फोन करै केकरो छै फोन करियौ हम तकर डराय बाद वाला जे नहि ओकरा हम छियै। बजबै छी आ तकर बाद एकरा जेल कऽ देबै। आप पुलिस के फोन कर हेलो। आई हमारे गए हुकुम करे लगल पुलिस स्टेशन फोन कर फोन कर हाँ सर हम मंगल बजै छी मंगलपुर से कटू। किया कटली? नहीं, किया किया कटली? कटली? किया कटली? सरवा किया कटली रे? अहाँ जे कहबै किया सएह हम कटली? करबै, सएह हम करबै। सएह करबै। अपना मन से काज नहि कऽ अपने सकै छी। मन से काज नहि कर, तते किता केस करबेबौ ना कि जिंदगी भर जेल से। हाँ। हाँ। थाना पुलिस से हमरा गार हुकदम करे लगे है डर से। अच्छा। क्या दुआरे थाना आ जेल के चक्कर खाना हम नहीं चाहे छी। बुझी पछुआरा में लगलै ने आ जे चक्कर अहाँ भुड्डू नहि करै खाय चाहै छै। छियै ना तऽ मौगी के भगाउ एहिठाम से आ हमरा अपना बहु अपनाउ, तकर बादे आब अहाँके छुट्टी देब। है कलिया, है, हमेशा के लेल जेल हट, में भर्ती ओ नहीं नहीं किछु नहीं, जेल जेतै, जेल जेतै, जेल जेतै। हे लगा लगा फोन लगा। जेल फोन नहीं, लगा। जेल जेल नहीं। नहीं नहीं किछु नहीं, तू फोन लगा आ बजा पुलिस के। अब फोन तऽ फोन। हाँ, तऽ ओकरा पठा, जतऽ से लेली ततऽ ओकरा भेज दही, भेज ओकरा। कहलहुँ की क्षमा करू। कथी क्षमा करू? अहाँ चलि जाउ कथी जहाँ। क्षमा करू? अरे कुत्ता जे हाँ हाँ हाँ। नहीं ना खेके छले तो जबरदस्ती हम आपसे प्यार करते हैं, बहुत मोहब्बत करते हैं, आपसे शादी करेंगे। साला दिमाग खराब करके रख दिया है। बुझियौ, जब आइ एगो तक बीवी हमर नहीं समझते तो दूसरे के पास तुम आइ शादी तक करने हमर चले पहिलु जाते की बाउ नहि मारलक, यहाँ धाइ धाइ मारि बैसली हमरा। कहै है। साला नहीं तो बियाही बियाहिए होइ छै, सगी सगी होइ छै। आँय, आ पता चलि गेल ना? आँय? तू की हमरा नहीं रखबी, हम तो खुद नहीं तोरा पर हबो। थू, हमरा जिंदगी पर साला नहीं तो।